अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हम लोलपटना लगा लेलिए, कते सुन्दर देखे मेला देखिए, भूमे लदा लेलिए। आइ हमर धल थेती हेतै, हमर बियाह हेतै, हम बड़ सुन्दर लागै छियै। क्या बात ही गे, कथी तू बड़बड़ाय छ भिनसर से, हैं? की भेलो बाबू? तू तैयार भेला? ई सब की लेप लेला मुंह में गे? ई लंगा लगा लेलिए हन, ई तादल लगा लेलिए हन। हम तते सुन्दर लागै छियै ते ने। त एते एते लगा लेला हन, हैं? केना जुतियो बान्हि लेले, तते सुन्दर लागै था। ए हाथ चलते तोरा 9 घंटा घुमि गेलौ हन आ ई 10मा हौ। आब जे घुमतौ त बड्डे मारबम हम तोरा। बाबू, आइ हम बड़ सुन्दर लागै छियै त थोड़ा ना। हाँ, हाँ, ठीक है। तते सुन्दर लागै छियै रे। चुप, आब हे घट्टा बुझलही, जे कहबो सेहा बात ओतऽ कही है, बुझले? आई उंगली नहीं चूसिया ओतऽ पर। ना ना को टूटबो ना ना को। तब मारबो, मुंह फुला देबो सीधे हम। ए टूटबे ना, टूटबो ना, टूटबो ना ना टूटो। हे, हटा इधर। एगो टूटबो ना को। हे, कहलियौ ना, घट्टा के सामने ई सब नहीं करी है, बुझली? पूछतो जे कते पढ़ल लिखल है तऽ कही ना मैट्रिक पास छी, बुझली? मैट्रिक पास। तऽ की कते पास है? मैट्रिक पास नहीं करब, पटमा में हम फेल भऽ गेल छी। फेर ई मुंह फुला देबो हम, अल्टा पल्टा बात बतबी तऽ, बुझली? जे कहबो सेहा करी है, है ना? हाँ। ठीक है, तऽ हम देखै छियै, अबै बियाह छी। बियाह भऽ जेतै हमर? हाँ, बियाह होतो। तुम अब ससुराल जेबही, बुझलही? हाँ। स्या होतो तोर स्या। हमरा ठे होतै? हाँ। हम ठे तल तल देबै। आब तू स्या घर चलि, हम अकेले एतऽ रहबो, बुझलही? तू ओतऽ ले लहो तऽ। हाँ। हमरा ले लहो देबो। आब तू ससुराल जेबे, ठीक से रही है, हम अबै छी, देख रे कुटुम अबै है कि नहि। बियाह होतै हमर, बियाह होतै ना हो बाबू, हमर बियाह होतै हो। ठीक है, हम जाइ छियौ देख। बियाह होतै ना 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 बियाह। सुनलियौ ये जे लड़की तऽ लाखों में एक छौ, बुझल कि नहि? या होबते तोहर किस्मत जे छौ चमकै छौ की। अरे बौआ। हाँ, आबि गेलहुँ, आबि गेलहुँ अहाँ सब। ए, कते देर से अहाँके इंतजार हम कर रहल छलहुँ, हैं? आब एतै तब एतै। चल चल, आबू। गोर ला दिए। ए तऽ गोर आगू से लगबही कि पाछू से लगबही? हाँ जी। कहीं के। जियत रहू, जियत रहू। आओ आओ, क्या है? बैसू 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 सरकार, बैठू। हाँ, आवे में कोनो दिक्कत नहीं ना भेलै अपने सबके? अयो, दिक्कत की हेतै? गौरी पर गौरी चलैत रहै है, बुझलहुँ? हाँ हाँ आ जहाँ जनानी रहत तऽ गौरी वाला सब अपने सट दाही रुकि जायत, आउ आउ आउ। असगरे मरद रहबै तऽ गौरी वाला थोड़े बैठायत। के छथुन ए? हमर जनानी भेलखिन। जनानी, प्रणाम प्रणाम। ठीक छथुन? आ आई इएह हिनकर बचवा भेलै। ओ लड़का छथुन? हाँ, मने हमरो बचवा भेलखिन। हाँ, ठीक है ठीक है ठीक है। की कहता, गुण में कोनो कमी नहीं है, बुझलिए? हाँ, हाँ। लड़की लाखों में एक है, लाखों में। हाँ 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 तऽ लड़को कोनो कम नहि छै, करोड़ों में एक छै। जहिया से जन्म लै, हाँ हाँ पैसा पानी नहीं तऽ बहा देतै। बुझलहुँ? ई लड़का, बाप रे बा, एकर जोड़ी अहाँके 14 कोस में नहि भेटत। ए, एहने होनहार लड़का तऽ हम चाहै छी। अयो, पाई के बुझलियै? पानी नहीं तऽ बहा देलियै होनहार बना में। है, छठियार से ठीक लऽ है। कऽ भगवान के महिमा जे दुनू आदमी के जोड़ी लागि जाए। हाँ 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 बेस बेस। हाँ। बेस। तऽ एहन करू ना, लम्बो भेल जाइ छै, जाड़ ठाड़ के समय छै, निकलऽ के छै, लड़की के बजाल जाओ। से तऽ की? सहिए बात कहै छियै का। ए, लाल बत्ती। हाँ बाबू। ये लाल बत्ती। हाँ बाबू, तहन ना। आइयो, सुनू सुनू, ई लड़की बजैया तोतरा का कि विविध भारती बजि रहल? ए अरे, हमर जे बेटी छै क्विकली एक्शन लै छै, क्विकली, बुझलियै ना? आगे सोचलक ना पीछे, धक से बोल दै छै, बुझलियै? ताहि दुआरे बेचारी जे धरफड़ में बोललकै, ताहि दुआरे बात लागि गेल होतै। अच्छा अच्छा। हें, बेस। बड नीक छै। पाहुन आबि गेल छथुन, चाय लऽ कऽ आ, चाय लऽ कऽ। आबै छी बाबू। छथुन हमर बेटी लालवती। जतेक अपने कहने रहियै, हाँ, ओहिसँ बढ़ि कऽ सुन्दर अछि की? हाँ, हमरा गाँव में जते एकरा एकर क्यों नहीं छै एकर जोड़ी। की मतलब कहला? मतलब एकरा एते जोड़ी, मतलब सुंदर क्यों नहीं छै हमरा गाँव में। हाँ। अयो, हिनकर मतलब किछु आर होइ छै। हमरा खानदान में सबसँ ऊँच पढ़ल। सही बात, सही बात, सही बात। 6 बरस के जे छलै लालबती हमर, तहिये माय एकर गुजरि गेलखुन। ओहो। बुझलियै? ओहि दिन से पढ़ा लिखा कऽ हिनका जे कुछ संस्कार दऽ देलियै। नहि, से संस्कार भरल अइ। हाँ लालबती, कते पढ़ल छी अहाँ? हाँ, बजही ना। बढ़िया। हाँ, कते पढ़ने छी जे कही ना। पतमा में 3 बेर फेल थिए। मैट्रिक कहे है बाबू तू पास थी, तहियो अहाँ थाब जे हम तते पढ़ल थिए। मैं तोरी हयो, ई तऽ नवका क्लासक नाम कहलक। हाँ? अहाँ की कहलियै? ई कोन क्लास भेलै? पचमा में फेल छी आ मैट्रिक में पास छी। हाँ, अहाँ एकरा कहे के मतलब ई है जे ई पचमा में 3 बेर पास केलकै फर्स्ट डिवीजन से, बुझलियै? आ मैट्रिको में जे है फर्स्ट डिवीजन से पास केलकै। ये धरफड़ा के किया कहै छी? हैं? तऽ तना की तैया सिखेने रहे तोरा? अच्छा ठीके छै, बैठू बैठू, भेलै भेलै भेलै। हे, अगला बात पुछियौ, अहाँ अपन बुझू। लालबत्ती, खाना की की खाना में बनबै छी अहाँ? बाबू, खाना की सब बनबै छी से सब कही ना। हाँ, बताओ हमरा। भात बनबै छियै। और और? आ दालियो बना लै छियै। और की सब बनबै छियै? आ तलतलियो बना लै छियै। मतलब तरुआ उरुआ बनबै छै कि नहि से पुछियौ ने। हाँ। समधानि कऽ दाल से खाना जे है बहुत स्वादगर बनाबै है, बुझलियै? हाँ। आ बड तरुआ नीक सब? खाना। तरुओ छानि लै है। तरुआ छानै छी नीक से ने? हाँ। हाँ, तऽ कही ना। अच्छा हे सुन, अपना 2-3 गो महींस है तऽ गोरहा चिपरी ठोकऽ आबै है कि नहि से पुछियौ ने। अहाँके गोरा उरा पाथल होया कि नहि? हाँ, होइया। केना? केना फोड़ै छै गोरा, बताउ तऽ। हाँ, बताउ। केना फोलै छियै? हाँ। देखो ना, हमर मुतल ही ना। 1 2 मार देलकै गे। अयो, अरे यह संस्कार देने छी आ पढ़ल लिखल है? ओना तू हाँ? एक था तो तोरी देखियौ। अहाँ बच्चा के मारि देलक तऽ की? अहाँ पुछलियै जे गोरहा गोइठा केना पाथै है, तऽ पथै तेना बता देलक हन ओ। आही रे बुझलियै? बाप। आयो, आइ तऽ हमर बच्चा के मारि देती। के? आयो, गोइठा जे कहलकै एना पीटै छी। अहाँके जे हम कहू जे लकड़ी चीरऽ अबैया तऽ अहाँ कुल्हाड़ी लऽ कऽ बच्चा के चीर देबै? से नहि होइ छै। आब हिनका जे है वएह तरीका से करे एलै तऽ की करबै हम? आ रहि रहि कऽ औंठो जे चूसैत रहै आइ तऽ अहाँ की कहब? अंगूठा चूसे के एकर आदत जे है जन्मे से है। जहिया ई पैदा भेलै जे अंगूठा चूसते एलै ई। ओहो। बुझलियै? इहो तऽ कहबै लक्ष्मीनिये है। अंगूठा चूसे वाला जे आदत है वो जन्मे से है। जहिया जन्म लेलकै तहिए ई अंगूठा चूसते निकललै, बुझलियै? बाबू, हाँ, ई ताय हम पी लियै, ठेलाय है ताय। तरीका ठीक नहि भेल, बुझलहुँ कि नहि? आयो, जखन से एलहुँ हँ, एकरा हम आइ बैठली तरीका जखन से एलहुँ तखन से अहाँके बेटी ओ मारै बौआ के लागलै मारै चोट। छै। दस तोरी चोट लागि गेलै। अरे चुप हो, चुप चुप, धोखा से लागि गेलै। देखियौ। की धोखा से करबै लागल, जखन से हमरा मारि तऽ कऽ अथिन के रहै कऽ। देखियौ जे कहियो सएह कयल कर। ऐसे बैठू बुआ, ऊपर घुसे के बैठू। चले। तत्ती तलिया था तो ठीक है, बैठो ना। और किछु पूछऽ चाहै छियै बचिया आब से? की पूछब? हाँ, तुन भेजा बेटा नहि। तऽ हमर मारि खाबिते आई, अब हम ही दुनू गोटे बचल छी, आरो मारो के विचार अरे के। एहन बात नहीं है। अब धोखा से लागि गेलै बौआ के तऽ एहिमे हम की करै? धोखा से लागल। एक एक बेर अहाँ पीटै छी अहाँके, एक बेर अहाँके बेटी पीटै है। बार बार तऽ अहाँ हमर बेटा के मारि कऽ अथी केने छी, तभी से एलो तही विषय। बड्ड भेल मुदा। की करबै, बियाह के बाद वाला काज अखने कऽ देलकै ई। आँय ए बोलथी, तोरा कहै छौ जे कहै पूछै छ तू सएह के जवाब दीही, बुझलही? अलर बलर नहीं बात। मामू, हाँ, ए मलदावा था, ई तथमा बना देना। आ ई दतमैनो जे तले वाला है, ई 3 दिन हमरा है, मुँह धोला है, भऽ गेलै। उठ, चल चल। बाप रे बाप, रुकू, 100 गो पागल मरल होते। रुकू ना, रुकू ना। ई पेड़ के दतमन कोई है, बुझियो। चश्मा ले हाँ, ले। बस, हमरा भेलै, घर लग मर्दा भाई ई कोई चाय है। हमरा अलग लेलक, आइ पढ़ल कहै कि छथिन हम बढ़ल पियै पता छी। नहि। बस, यहाँ दिमाग के संस्कार अरे देने बैठ छी। ना, सब अरे होतै। साहब, भऽ गेलै, चल, ये चल, सरकार, चल, बैठ ना, ये। चल, चल। संस्कार दियौ हाँ, लड़की बैठ के ना, पहिले। यौ। हम बेटा ये से सरकार, चल, यौ सरकार, चल, चल, ये रुकिए, रुकिए। कोना महीना से जे है 10वां कुटुम घुमि गेलै, आँय? धोला। आँय? कते महीना से कुटुम व्यवस्था करै छी हम, आ तू जे अनाप शनाप बात कहि के ओकरा घुमा दै छी। आब हमर बियाह नहि होतै बाबू। आब शादी नहि होतौ तोहर। दिया। हाँ, शादी नहि होतौ। थू ना ना। आब रात जिंदगी भऽ जेतै अपन बाप के देहरी पर। ना होतै बियाह। नहि। तऽ थू ना ना, ई जे चारू कप चाय ता था था हम पी लिया था ता। बाप रे, ढार ले चारू कप माथा पर, ढार ले माथा में, खराब कर लगी। नहीं जाने बाबू, तिया थिथिया देले। आब हमर बियाह नहीं होतै। नाम नाम आब हमर बियाह।